जानल जेतै। तऽ हमसब आब ओहि दू शब्दक कड़ीमे माननीय डॉक्टर बचेश्वर झाजी से और हम अंत में जे हमर वरिष्ठ मुख्य अतिथि छथिन, विशिष्ट अतिथि छथिन, हुनका छोड़बनि, ताहि लेल अहाँ सबसँ ओ हम घटी माने हुनका लेल, हुनका सुनऽ लेल आ हुनका उपस्थित रहऽ लेल जे हम ई मजबूर कऽ रहल छी, परिस्थिति पैदा कऽ रहल छी या फेर भऽ रहल अछि, एहि लेल हम एक बेर सबसँ माफी मांगे हम डॉक्टर बजेश्वर झा जी लग। उपस्थित कथाकार लोकनि जे बाहर दूर दूरसँ आयल छी, संगे पदाधिकारी जी, अन्य संबंधित पदाधिकारी गण और महाविद्यालय के प्रधानाचार्य श्री डॉक्टर रमाशीष सिंह जी के बहुत बहुत धन्यवाद जे एहि कार्यक्रममे ओ लोकनि अपन अमूल्य समय देने और हुनकर भाषणसँ अद्भुत भेल छी जे एक अंग्रेजीके विद्वान मैथिलीमे जाहि तरह बजलाह से कटु सत्य कहलनि। विद्यार्थीके जे लेखन कला छै ओ बहुत कमजोर छै। किया कमजोर छै? तऽ लिखैके सिलसिले जेना समाप्त भऽ गेल छै। लिखै चाही किछु तऽ ओ हर्षिकार दीर्घिकार तऽ बादक बात छै, जे साधारणो शब्द छै ओकरा ओ चेहरा जैसे कई तरह लिखै छै लाइट कम हो रहेगा बढ़ा देता है। जे देखै छथिन ओ पढ़ि नहि सकै छथि या फिर की लिखबाक भाव छै। ई सब कमी किया छै? तकर मूल कारण इएह छै जे भाषाके प्रति अनुराग नहि, भाषाके प्रति स्नेह नहि, सिखबाक चेष्टा नहि, ई सब बहुत पैघ कमी एहि अञ्चलके चाहे मिथिलाञ्चलके भावी पीढ़ीमे देखल जा रहल छै। हुनका वर्तमान पीढ़ी साहित्यके कोनो साहित्य समृद्ध तखन हेतै जहन ओकर लेखन कला, जहन ओकर साहित्यके प्रेमी, साहित्यसँ अभिरुचि रखनिहार ओकर हर विधाके सोचतै जे एहिमे कतऽ कोन तरहके कमी छै, से तऽ केओ बुझै नहि छै। मैथिली राखि नेने छियै, पास कए देबै, बड़ नम्बर देलकै यऽ, एहि बेर हमरा 60 नम्बर आबि गेल छै मैथिलीमे। एहि तरहके मानसिकता से की भेलै तऽ पढ़ै दिससँ ओकर अभिरुचि घटल जाइ छै। सौभाग्यक बात थिक जे एहि मैथिली भाषाके ई निर्मली के कहलनि हेँ 2003मे अटल बिहारी वाजपेयी जी द्वारा अष्टम सूचीमे एकरा स्थान भेटलै और तकर बाद से मैथिलीमे बहुत तरहके किताब सब देखै छियै जे प्रकाशित भऽ रहल छै। किया तऽ लेखक, कवि या साहित्यकार लोकनि बीचमे मुरझा गेल छलाह, जेना गाछ मुरझाइत छै। लेकिन ई सब जहन मैथिलीके अष्टम सूचीमे स्थान भेटलै तऽ आब देखै छियै जे हुनको सबके एहि प्रति जागरूकता भेल जाइत छनि। तऽ ई कोशी क्षेत्र मैथिलीमे हमरा एहिठमा राम लखन बाबू एकटा पत्रकार छथि बड़ उपस्थित, हुनको तऽ बराबर गप होइत छल। आओर साहित्यके प्रेमी निर्मलिक लोक छथि, एहिमे कतहु दू मत नहि यऽ। कोनो आइ नव गोष्ठी, कोनो नव आइ सम्मेलन नहि छी, बराबर निर्मलीमे होइत रहलैए। सन 1972 ईस्वीमे राम सखा सिंह सखा छलाह, कोशी प्रोजेक्टमे कविता करै छलाह, छलाह ओ एकाउंटेंट, लेकिन बहुत साहित्य प्रेमी रामधारी सिंह दिनकर छला, अति चौहान छला निर्मली कॉलेजमे ओहि दिनमे व्याख्याता दिवाकर, तऽ हुनका लोकनिके और निर्मलीमे एकटा धीरेन्द्र छथि जे हिंदी विभागमे घर गया, उनको हम पढ़ने रही। किछु किछु पत्रिकामे ओहो लिखै छलाह मैथिलीमे। तऽ एहि तरह मैथिलीके अवसान निर्मलीमे नहि भेलै, ई बहुत पैघ खुशीके बात छल। लेकिन हम एहि बातके उमेश कुमार मंडल जीके कतेक धन्यवाद देबनि, और एहि दुआरे जे ओ जहियासँ एहिठाम एहि साहित्यके प्रति लोकके जगेलखिन, लोकके खास कए कऽ साहित्यिक लोकके ओ से बुझू के जबरदस्तियो जगेलखिन हँ। जकरा नहियो इच्छा रहै छलै तकरा ओ कहि कऽ जे सर एहने ई किताब छै, हे सर ई पढ़ियौ। एहि तरह हुनकर हम प्रयासके देखलियै तऽ हम हुनका कहलियनि जे उमेश जी, अहाँके ई लगन एक तरह लागल साहित्यमे, ई बड़ पैघ हमरा स्वर्णिम भविष्यके संकेत कऽ रहल है। किया तऽ अपने पिताजीके हम रचना सब पढ़लहुँ हँ और ओहिमे हम समीक्षो कए लिखलहुँ हँ जे जगदीश बाबू लिखलनि हँ से एकदम ई जुटल धरतीसँ जुटल विषय वस्तुके ई अपना रचनामे स्थान देलखिन हँ। और लिखैके हिनकर जे कला छनि से भाषामे प्रांजल भाषा लिखने कोनो काजनीति नहि कहल गेलैए। साहित्यमे ठेठ भाषाक प्रयोग, लोक भाषाक प्रयोग, चर्चित भाषाक प्रयोग तऽ ओ अपना रचनामे प्रायः देखलियनि हँ जे ठेठ भाषाक प्रयोग केलनि हँ। और एहि वास्ते हम हुनका बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। और जगदीश बाबूके हम इएह कहब जे अन्हरियामे भगवती लऽ कऽ हमरा सबके जगेलनि हँ मैथिली साहित्यमे। निर्मली सन एहि जगह पर कोसी कछेर पर बसल ई घर पाकर घरवला निर्मली छल पहिने, आब एकमा भवनक स्थितियो देखै छियै। हमसब जे दिनमे 40 ईस्वीमे 40 वर्ष पहिने एहिठमा अयलहुँ तऽ ई निर्मली ओ निर्मली नहि छलै। एकटा हम कवितो लिखने छी, प्रायः ओ पूरा नहि भेल। एकटा किताबो लिखै छी जे पूरा नहि भेल, ओहिमे हम लिखने छियै ई निर्मली ओ निर्मली। ताहिमे निर्मलीके हम प्राग इतिहास लिखलियै जे ई निर्मली ओ निर्मली कोन निर्मली, वर्तमान निर्मली। तऽ ओहि वर्तमान निर्मलीमे की सब देखै छियै आ पहिने की देखलियै, तेँ लऽ कऽ कोसी प्रोजेक्ट एहिठुमका मेन छलैए कार्यकाल और मेन जगह छलै कोसी प्रोजेक्टके सभागार जे होइ छलै कोनो, तऽ हमहूँ सब जाइ छलहुँ। लेकिन आइ अति हर्ष अछि, अपार हर्ष है। और हुनका उमेश जीके, हुनका पिताजीके तऽ हम आशीर्वाद नहिए देबनि, साधुवाद करै छियनि। जो चिरजीवी है अहिना जगबैत रहै, अहिना विद्वान सबके एकत्रित करैत रहै, साहित्यकार कलाकार सबके ओ अहिना समय समय पर बजबैत रहै कि हुनका भगवती एहि तरहके शक्ति प्रदान करैत रहथिन। लेकिन हुनकर जे ई पुत्र जे रत्न उमेश जी, से हुनका अपन संग संग हुनकर नामके निर्मलीके इतिहासमे के कहे साहित्यिक इतिहासके उजागर कऽ देलकनि हँ। तेँ लऽ कऽ ओहि पुत्रके पिता हेबाक हिनका बहुत बहुत धन्यवाद छनि। की कहब, हम धन्यवाद छी या अफसर लगलहुँ हँ जाहिसँ दिक्कत है, ताहि दुआरे बेसी समय। श्रीमान अपने जाहि तरहे उपस्थित छियै, जाहि अवस्थामे उपस्थित छियै, ताहि लेल जाहि स्तरक लोक एहि सभागारमे उपस्थित छथि हुनका किछु कहक खगता नहि छै। मुदा हमहूँ एहि सबमे नहि रहब से हमरा बुझना जाइए आ हम चलै छी लोकार्पणक तेसर खंड आ ताहिमे पहिल पोथी अछि स्वयंवर, स्वयंवर जकर लोकार्पण करता हथिन श्री शंभू सौरभ जी, भाई वीरेंद्र यादव जी। आब अगिला मे पंचवटी एकांकी लोकार्पण श्री राजदेव मंडल। कॉम्प्रोमाइज नाटक लोकार्पण श्री राम प्रवेश मंडल बिहन कथाकार। झमेलिया बियाह लोकार्पण श्री वीरेंद्र यादव। हमर टोल उपन्यास उपन्यासकार श्री राजदेव मंडल लोकार्पण श्री हेम नारायण शाह। जीवन संघर्ष उपन्यास दोसर संस्करण उपन्यासकार श्री जगदीश प्रसाद मंडल लोकार्पण श्री नारायण यादव। बड़की बहिन, बड़की बहिन उपन्यास उपन्यासकार श्री जगदीश प्रसाद मंडल लोकार्पण श्री शारदानंद सिंह। कवि श्री शारदानंद सिंह। जीवन जीवन मरण दोसर संस्करण उपन्यास उपन्यासकार श्री जगदीश प्रसाद मंडल लोकार्पण श्री गोपाल कुमार, श्री गोपाल कुमार। नहीं धारैया जीवन मरण श्री गोपाल कुमार जी जो हमरा सबके बीच नहीं छथि, डाक बाबू हमरा बुझाना जाए छथि जे ओ छथि निश्चित रूप से अपना समाजक, अपना संस्कृतिक, अपना एहिठामक व्यवहार के संरक्षण करैत आगू आबि जायत। नहीं धारैय, नहीं धारैय के बाल उपन्यासक लोकार्पण श्री भ्रमर जी, श्री भ्रमर जी से विनम्र आग्रह जे नहीं धारैय बाल उपन्यासक लोकार्पण एहि लोकार्पणक अंतिम पहर में आयब समदिये सहस्त्र बार हैं। आब एक बेर हम जे एहि पोथी के नाम लेबऽ जा रहल छी ताहि लेल ध्यान आकृष्ट करब जे मैथिली साहित्यक इहो एकटा पहिल पोथी छै जकर लोकार्पण मनोज कुमार राम करथिन, शिक्षक मनोज कुमार राम। ई ब्रेल लिपि पहिल पोथी छियै, ब्रेल लिपि में लिखल मैथिली पहिल पोथी छी जकर उपन्यासकार छथिन गजेंद्र ठाकुर। आब अगिला पोथी हमरा सबके बीच में अछि जीवनी। जहिना साहित्यक सब विधाक पोथी आइ एहि सभागार में लोकार्पित भऽ रहल अछि तहिना एहि ओहि क्रम में जीवनी जे अखन तक नहि भेल छल जकर नाम पोथी के नाम छी एकटा बायोग्राफी जे श्री जगदीश प्रसाद मंडल जी जीवनी छियनि। एकर बायोग्राफर छथिन श्री गजेंद्र ठाकुर जकर लोकार्पण हैत श्री उमेश पासवान जी के हाथे। क्षण प्रभा, क्षण प्रभा प्रबंध निबंध समालोचना श्री शिव कुमार झा जमशेदपुर में छथि, हुनकर पोथीक लोकार्पण करथिन श्री अशोक शाह। श्री अशोक शाह जी कार्यक दौर में छथि और एहि क्रम के बनबैत हम आग्रह करै छी श्री राजा राम यादव जी। राजा राम यादव जी हमरा सबके बीच छथि। क्षण प्रभा नामक पोथीक लोकार्पण लेल मध्य प्रदेशक यात्रा लोकार्पण सत्रक अंतिम पोथी मध्य प्रदेशक यात्रा जकर लेखिका छथिन ज्योति झा चौधरी अमेरिका में छथि आ ओ पोथीक लोकार्पण हैत श्री नंद विलास राय, कथाकार श्री नंद विलास राय। मध्य प्रदेशक यात्रा या यात्रा साहित्य ज्योति झा चौधरी नंद विलास राय। तो आब हम सब एहि लोकार्पण सत्रक अंतिम खंड में अंतिम क्षण में प्रवेश कऽ चुकल छी जकरा ताली बजबैत हम सब विराम करी और आगू बढ़ी। और एहि आगू के क्रम में जे हमरा सब